नहीं रही माटी के घर एही में में तो- सारा दुआई कहला ऐसे ही कहला या कि कोठा के घर बना दे किया हम कोठा के घर बने किया बने कोठा के घर तो हमरा की कहबे हम भी जाए जो। अरे सुनो कनिया जा जा कनिया तू जे चाहे चाहे तू जे जे कभी से हम करबो किया नहीं भला? हाँ? जे जे तू कभी से करबो हां खाना घर खाना बना लगा छै ना। घर बनावे ला के नहीं एकटा चाहै छै कोठा पिटा दै छियो अंगना में स्विमिंग पूल बनवा दै छियो घर से निकाली हमें नहाई हां है त की भ गेल बुझली नहाई है वएह त सुख होई गांव में लोग जे जे करे ना से तोरा करे के मन करे हो हैं से से तोरा करे के मन करे हो से से तोरा करे के मन करे हो रेकॉर्ड फुटा तोरा शौक नहीं लगे छौ हमरा नहीं सकला हमरा ये में सुकून भेट रहल है चौपड़िया के घर में हमरा सुकून भेट रहल है हमरा सुकून नहीं मिलेया आ तो नहीं निकलो नहीं हमरा कोठा के घर चाहिए कोठा के घर चाहिए बाप रे बाप केनो बार के दोसर के पबनी सिखला। तैयार होतौ त गोबर आनतौ एकर मतारी अंगना नीपी नीक जका हाँ, त की भऽ गेलै? देखै की भऽ छी गेलै? पक्का कोठा के जकर घर छै, एक बाल्टी पानि दै छै या खूब निमन से झाड़ू से ओकरा कोठा धो के धा घर दै में छै जो ने कोठा वाला घर है पोछा बगल में, ओकरे घर लगाबै में छै रहिहे। जो हम किया रहबौ जो ओकरे घर सएह में तू रहिहे। छै रे चुल परुआ सएह तू छै त दोसर के घर में किया जइयै हां सएह तू छै केने ने तमाशा केने है जे जे अथी करतै से से हम एकरा कऽ दियै बना दियै हाँ, त महल बना- बिटा घर बनावे ला कहली त बुझाइ छै सोना के देखो। हंसुली गढ़ावे ला अथी करत। एक बेरी छौड़ा आर नहि जाइ छै माल जाल के देखै छै भरि दिना खाली दुनू प्राणी एतऽ घर से फुर्सते नहि हो जाइ छै माल जाल देखे ला ने की भेलै पैसा तैयार तैयार राखू मरत त चीरा पर लेने जाए देखी बे देखी और ये कनिया ई कोन नुक्कड़ चल गेल अहाँ बात बोलऽ लगलियै हन ये हाँ की भऽ गेल हाँ त बेटो कमा कमा गहिला ने रे रखै छोरा रे कथी भेलै एकरा कोठा के घर बना दी पक्का के ई झोपड़ी घर में नहीं रहतै दाइ के हमरा बहिनो सबके पक्का कोठा के घर आइ छै ये कनिया एते उमर हमर फेर इएह घर में कटलै कि नहि इन काटल के हिनकर समय की छोड़ रहा है हमर समय उ नहीं छी कनिया हमर पैसा समय कौड़ी छै कोठा पर टहलऽ वाला पैसा कौड़ी हेतै तऽ फेर हमरो शौक छै जे ई झोपड़ी सब के जे महल बनाइए हाँ। लेकिन कहै छै जतनी चादर रहे ओतनी टांग फैलावे के चाही अहाँ ई किया कहि रहल छी अगर से यऽ हाँ। कहियो ने नैहरा में बाप के जे देख 2-4 लाख रुपया तऽ घर उठा दै छी नहिरा के लोग हमर कर्जा खा ले है 20,000 रुपया जे दहेज में के बाकी रहे से त ई कहै छै दुहारी के माछ खन के लऽ अलै आ कोन हक से मांगै छथिन लाज नहीं होइ छैन ए, लाज लाज हो के ने कोन बात? छाल तोरा पहिले लाज होय है तू कोन मुंह से कथी बजै के कोन लाज मुंह से बजै कथी के लाज हम तोरा बियाह कऽ के लायल छियौ झोपड़ी में रखियौ चाहे हाँ। महल में रखियौ तोरा रहे पड़तौ ओ के बुझली? मनसा तोहर भूल छौ ए जब तक कोठा पक्का के घर नहीं बनतौ नीक जकाँ अंगना घर प्लास्टर नहीं होतौ हाँ। तब तक हमनी नीक जकाँ रहऽ वाला छी एना नहीं बाजू लोक जे एना जे टंटा कर रहल छै लोक टोला मोहल्ला के लोक सुनतै तऽ कहै की कहतै फल्ला के पुतोह कते नीक है जे हाँ। काने काने जाने आब तेना उधिया ना, ना। मानु छै लोक नीक कहतै टोल पड़ोस के लोग ना एना ना ताली मारतैन किया मारतैन से कहै छी सबके पक्का कोठा के घर छै हिनका नी टुटली मरैया देखतैन तऽ थूक धऽ देतैन एक चोटा सुनू कनिया अहाँके बात पर हमरा लोक थूक देतै तकरा हम छोड़ि देबै लेकिन घर अखन नहि बनतै तऽ नहि बनतै पैसा कौड़ी नहीं बनतै तऽ हमरा नहीं रखायब तू ना टेंशन नहीं ले घर हम जीवन में नहीं बनेबे बुझली ओ। रुपया पैसा रखे छे कि आगे समय में काम देते कि एकरा चलते हम रुपया फंसा दिए हाँ, हाँ। आँय? घर के हम धो धो के चटबे एकरा धो धो के कोनो बात चटबे नहीं छै। आ रुपया जेब में रहते त सूद पर लगेबे केकरो मरनी हरनी में देबै बियाह शादी में देबै 10 रुपया हाँ सकरा लगेबै ठीक छौ तो सोच ले देखी ग दूरा पर माल जाल के देखी गई कते अथी धिपले धिपले खाइहे खाइए तऽ ककरो कहिए नहीं पेटकुनिया धैलियौ छै करी के उल्टे गाड़ी लऽ गेलै हन आ उल्टे तेलो खत्म है सुन सुन यौ की भेल अहीं के खोजै छलै की भेल गाड़ी जे लऽ गेलियै तऽ मतलब तेलो खत्म कऽ के छलै ओहिमे तेल भरा देती तऽ अहाँके जरूर गाड़ी ओकर भऽ नाम बेकार अहाँ देने छै खटारा कहियो ना जायत। अच्छा उल्टे लऽ गेलियै उल्टे खटारा कहियो चारि जगह आँय? बंद भेल हन गाड़ी चारि तकर जगह बाद हम बंद भेलै पेट्रोल आधा लीटर खरीदली हन दुकान में पुछाइयो देब ओ, आ डालली हन आब पता नहीं की है सोख जाय है तेल अपने मने हम ओतेक नहि जानै छियै हैं। सोखि जाइ छै ओहिमे सोखता लागल छै जे सोखि जाइ छै भाषण करै छै खराबी होत कुछ आँय? उड़ जाए है पेट्रोल तऽ में केना से लऽ गेलै खराब छलै तऽ ए, हमर तऽ हमरा चीज छलै की ने पता कि आँय? गाड़ी खराब है। हमरा की छलै अपने किया नहि खरीद लै छी ने बड़ा उलहन दोसर दै छै। चीज के काज खरीदबे खटारा करबै छै हमरा पैसा होतै वएह तऽ खटारा खरीदबै सुनू ने वएह खटारा अपना दरवाजा पर ओ खटारा लऽ कऽ चलब कि ने तहन बुझबै हमर दादा खटारा की अछि ने तऽ की कहै लए चाहै छी अहाँ? हमर तेल भरा कऽ चुपचाप दिअ हम से कहऽ चाहै छी कथी कहब तऽ तेल हम ओहिमे उल्टे हम डाल डालिए देलियै नहि डालली हम तेल झूठे हैं? बाजू कतऽ तेल देखियौ, छै गाड़ी में एना एना डोलेबै तऽ ओहिमे एना घर नहि, घर ओ, करत। हम तऽ सिखबै छी हमर तब से की? हमर से बेटा नहि बुझै छै हैं, बुझैत रहै तऽ कहै कहबे छै करती जे, रहै कथी कहबैत रहतै ज्यादा नहि जबरदस्ती बाजू, कते- किया नहि कते? बाजब बाजब नहि एक एक किलोमीटर हैं? गेलै में पेट्रोल खत्म भऽ गेल किलोमीटर गेलियै आ 2 किलोमीटर गेलियै ज्यादा हल्ला नहि कतौ करू। गेलियै लेकिन हमरा में तेल भरा कऽ दिअ हम कुछ नहि जानै छियै गले लगल हमर सामान बर्बाद कऽ कऽ दऽ गेलौ उल्टे लऽ लेब 1 लीटर तेल हम दऽ देब 1 लीटर दऽ आर कोनो बात 1 लीटर दऽ देब खाली भास नहि छोड़ै ए, छियै भास बोली बच्चा अहाँ से लिअ आ टका के ऊपर के काका से जेबै लै लए बुझलियै हमरा ना एहन नहि आइ काल्हि कोइ एना केने नहि आइ छै काल्हि एना कोइ एना काल्हि कहियौ हमर ना सामान लेली नहि हमर लेली। गाड़ी लऽ गेली तऽ अहाँ पेट्रोल हमरा देबे करू सएह ने इएह कहना है ना जा तऽ गाड़ी कहै छी लऽ गेलै, भरा देलियै आ तैयो जिद ककरो केने कहै, छी अहाँ कहला से भरेलियै हन भरेतियै तऽ हम ओते कहाँ लए उल्टे झूठ हैं। बाजै छी हैं पठा दे बेटा के हम पैसा दऽ दे अपन लऽ बेटा लेतै के पेट्रोल पैसा देखियौ, दऽ देतै नहि तऽ आब ले ले फेर जे मुँह पिया के फेर रे मंगल बड़ा तेजी से मुँह टूटले कोनो बात छै रे देखै छियौ पहिने तऽ गोरो तोरो लगै छलै हँ नहि नहि चिढ़लिया नहि कनि की दोसरे कोनो टेंशन टेंशन? हाँ हाँ दिमाग में घूमि रहल की है टेंशन छौ तोरा रे की कहै छ हमर बहू जे है ने हाँ ओ कहै आब की हम झोपड़ी वाला घर में नहीं रहब कोठा के घर पक्का के घर पिटा दिए तब तू ही बताबा हमर माय एते दिन जिंदगी कटलकै कि नहि हम सब उहे में ने पललिए पोसलिए हाँ, हाँ, एते हाँ। जवान भेलिए पढ़लिए लिखलिए शादी बियाह तऽ हमरा झोपड़िए वाला घर में भेलै आ आइ काल्हि के मौगी एलै हन तऽ कहै हम ओहि घर में नहि रहब कोठा वाला घर में रहब रे बौआ, बुझला ओहि चलते बुझा घर में झगड़ा होइत रहे टेंशन में मारबो आब केलनि दू चारि देखी थप्पड़ तोहर माय के जे जमाना छलो हँ ओहि समयके बात किछु आओर छलैए बुझली ने आब धीरे धीरे समय बदलै छै तऽ समयके अनुसार आदमीके चलऽके चाही बुझली ने आ लोक यदि कहैत हेतौ मकान बनबै लए घर बनबै लए या कनिआँ जे तंग करै छौ खराब नहि कहै छौ नीके कहै छौ ने घर बना लेबै रौ आइ काल्हि तऽ देखै छियै कतहु देखै छियै झोपड़ी आँय सब धीरे धीरे बनेने जाइ छै आ तोरा कमी कथीके छौ आँय से तऽ बुझलिए कमी नहि है लेकिन आगुओ भविष्य के लिए सोचबै ने घर बना के हम की करबै 10 लाख 20 लाख जे घर में हम जमा कऽ देबै हाँ। जे 10 20 लाख रुपया रहतै तऽ कतौ सुद ब्याज पर लगा देबै तऽ ठीक रहतै बुझल भविष्य कथी देखल जाइ छै भविष्य मतलब आगे कुछ की होते नहीं होते कोनो घटना भऽ गेल हमरा माइये बूढ़ पूरा यानी है पाइ के तहिया तहिया के राखी अखन गुह गिजी सएह ने एकर मतलब तऽ सएह भेलै एहिमे गुह गिजे के कोन बात भेलै आँय ऐ पक्का घर बना लेबै घर चुबै छौ ऐ नीक जकाँ रहमे आरामसँ रहबै सब सुख सुविधा हेतौ पाइ जे हाथक मैल छै कखन एतै आ कखन जेतै घर भऽ जेतौ ने घर हमरा है उहे घर बुझ हमरा लिए स्वर्ग है बुझलह आइ काल्हि के मौगी जे कहतै से हम करबी हो अच्छा ओ मौगी भऽ गेलै आइ काल्हि के तब नहि की? आँय? आ तू ओकरे पैसा लड़ै छह हँ उहे कनिया मनिया के तू पैसा लड़ै छह नीक बुद्धि देता आज से नहि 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 हम नीके बुद्धि दै छियौ बुझली ना घर बनबै लए खाली तऽ बुद्धि खराब दै छै रे। तू तऽ घर बनेला पक्का के हाँ। आ देखै छ एगो रुपया दूगो रुपया ला 500 के जोड़ी पर 1000 रुपया तऽ गाँव गाँव छिछुआल पड़ै छै तऽ तू चाहे छै कि तोरे नहि तऽ हमरो जिंदगी भऽ जाए अच्छा अच्छा तोरे नहि तऽ हमरो हाँ। अरे झोपड़ी के घर है हाँ, ठीक लेकिन छौ। सूद पर ब्याज पर रुपया लगेबै हाँ, लगा, बुझलह? लगा, हाँ। लगा, खूब लेकिन लगा। पक्का के घर हम नहीं बने लगा ना। लगेबै किया ने तोरे नहि छी पक्का के घर बने आब पक्का 5 रुपया घर दे ना बने। 10 रुपया दे ना नहीं। 500 दे ना 1000 दे ना भीख मांगने घुरा अगल बगल के पांच आदमी आबि कऽ हमरा छत पर जे छै ने हाँ। सुविधा उठबै तऽ छै हमरो झोपड़ी पर हाँ। जकरा बैठे के आबै छै तऽ झोपड़ी पर झोपड़ी बैठतै के। कुर्सी देबै बोरा देबै बैठे लए तैयो बिहार हेतौ हाँ। हाँ उड़ा के घर लऽ जो सब किया ओहिमे उड़ा के दबि कऽ मरि जेबै ए उड़ा के जाइ छलियै बाहर कतऽ गेलै कनिया हँ बैसब ने कानै छियै एना ने किया कानू ने तऽ की कर की भऽ गेल कैला कानै छियै आँय की भेल बैसू कथी लए कानै छी हिनी कहतू हँ पथार सुखाबऽ दोसरके छत पर जाइ छियै हँ जहिया से एलियै तहिया से आइ बनतै काल्हि बनतै आब कहै छै साफे नहि बनतै एहि घरमे रहऽवला छै रहऽवला नहि छै तऽ घर बना देथिन तऽ की भऽ जेतै आ दोसर अङ्गना हमरा सबके हमरा पक्का पर जाइ छी तऽ हम नहि कुछो कहै छी से पहिले कह दोसर पक्का पर जेबै तऽ बुझिते छियै बात कथा कहबे करतै वएह ने पाइ नहि रहितियै तऽ कोनो बात नहि छै कर्जा लऽ के तऽ नहि कहै छियौ बनाबै लए तोरा ना। की पाइ कोनो छनि ने हुनका ककरा मन नहि होइ छै कि कोठा पक्का के घर में रहिती मेघ बरसै छै दीदी तऽ ओहि चौकी तर में ढुकल रहै छी बुढ़िया तऽ पन्नी ओढ़ के सुत रहै छै देखियौ बलसा आ अपन पाइ बौआइत ऊपरसँ रहै छै। टपर टपर करैत रहै छै नहि एहन हुनका नहि चाही कहै छी तऽ सात गधा के मारि मारैया देखियौ आ बुढ़िया में मारबो रहै करै छै तेल तेल आ चून लगबैत रहै छै कहै तऽ छै किया? की भऽ गेलै एहिमे हम दिन कटली एहिमे हम रहली हमर साउस रहलै फलना चिन्ना दिस डेट हमरा सिखबै तऽ बुढ़िया जमाना के लोक छलै अपन दिन गुजर बीतेलकै आबो लोक जे छै इएह झोपड़ीमे दिन बीतेतै कि पक्का के घर बान्हि देतै तऽ नीक होतै पक्का के घर पुस्त पुस्तैन तक रहतै ए खान आँय? भनसा भात किछु नहि केलियै देखियौ तऽ हँ, आब ठीक हम केली सोच हन लेलियै। ठीक केली हन आ एनाहिते घरमे नाटक करू देखियौ केहन तऽ सुन्दर बना दैया कतबो कुछो करत तऽ कथी के बना देबै खाना पीना दै छै बना आ हिनका जे रास्ता पर भेंट होतनि दुनू में से कोनो हमर साउस चाहे हमर घरवाला तऽ चोते चोते थूक धऽ दियथी थूक तऽ देबे करबै कहबे करबै बुझाइ लेकिन सुन ने कनि बुझाइयो समझाइयो के कहबै ना बुझलियै? ना बुझा समझा के किछु नहि हुअ वाला छै तऽ बुढ़िया तऽ कम से कम समझे बुझते बात ना, के समझते किछु बुझते नहि बात के हुअ वाला हे कनिया जाइ छै बौआ कानैत हेतै बुझलियै ना अहीं लगमे रास्ता देने जाइ छै तऽ कहलियै कनिया कनि भेंट कऽ लेबै कहिया आ एलियै दिन तऽ केहन बात कहलहुँ घर नहि बना देतै ततेक नाटक ड्रामा करू जे देखियौ ने केना कऽ अपने सीधा ठीक भऽ छै। जेतै पूरा गाँव लगैया जेना कि गाल मंगल एना कऽ नहि बोले काकी हाँ बौआ ए कहाँ से जरना उरना लऽ जाइ छियै? हम बथानी पर से एलियै हन। की बात? की बात रहतै ये, घर द्वार जे एहन है आ पुतोह कहबे करे है बना देला, तऽ बना किया नहि दै छियै? मैया के मैया, सुनै में आयल हन मंगला में खूब झगड़ा होइत रहे अहाँके कनिया में आ मंगला में। एगो बात कहू हैं जे हमरा घर के अहाँके कहानी अहाँके केना पता यऽ? हमरे ने पूरा गांव के पता है। कथी छुपल रहे ककरो बात कोनो? एकर मतलब ई धछिया के बेटी पूरा गांव जे छै से बैन परस देलकै हन। आइ तऽ एकरा हम बैन सतना तऽ पोखरा परस साथी सुनो। कहै छी। हँ एते जे खराब लगे है तऽ किया ने कहै छियै घरवला के बना देला बेटा के? हे चुप रहू, बेसी अथी अहाँ करै छी। आँय कहै छै जतनी चादर है ओतने टांग पसारे। हमरा अपने हाथे पैसा तऽ घर बनाइए कि झोपड़ी में रही, ओइसे अहाँके कोन दालि गलैया? देखियौ लोक के एगो होय कि सेहनता लगे, गाँवे में देख लियौ, हमरे घर देखियौ और दोसरे के घर देखियौ, सबके है ना कोठा। एक काम करू ने, अगर एहन बात छै तऽ 1-2 लाख रुपया चला दियौ ने। हाँ मतलब कतौ रखल है, हैं रुपया है 20-25 हजार हमरा तो अकाउंट में है, ओतबे से हम अपन घर चलाबै छी। खबरदार, अगर नहीं रखल या तो हमरा घर के कहानी है एक बेर बाजि सकै छी। हाँ, अहाँके अगर रुपया बदलिए देली तऽ तऽ बड़ बहुत नीक खराब भऽ लगै, जायत। आ रुपया नहि देली तऽ बड़ खराब। कुटना मरद लबर सटका से रे नहीं बजार बनाओ ना खसुआ। तो वएह में बघा चुहत के बेटा आ ओथी में तैनी। कुर्सी तर में तऽ टेबल तर में घुस घुस के रहब। देर पहिले निकल लिए, देरो हो गेल। यौ यौ सुनू सुनू, की अहीं के खोजै छली बुझलियै अहाँके? हाँ अहाँके घरैयो गेल छली। हमरा घर? हाँ। की? आ कनिया खूब काने बाजै छलै, घर बना दै लए कहैया, दोसर के कोठा पर जाइ छै पथार सुखबै लए, से नीक लागैया से पहिले कहू तऽ? ओ आँय यानी कनिया हमरा कहलक हन जे घर बना दिया कहे ला ने, घर तऽ बना की दिया? तऽ कहब ना, से पहिले कहू, पढ़ल लिखल लोक भऽ कऽ इएह काम करै हम छी? नहीं बनेबै। आँय? हम झोपड़िए में रहबै तऽ अहाँ की करबै? देखियौ हम करबै कुछो नहि, लेकिन गाँव घरमे कोनो चीज होइ छै, अहाँ कनिया से भाव प्रेम छै, ताहि दुआरे अहाँ घरे गेल छली, रास्ता दने जाइ छली तऽ तऽ सुनू कहलियै ना, कनि भेंट भाव घाट कऽ प्रेम लै अहाँ से छियै। तऽ हमरा हइए है कि हमरा कनियो से है। हाँ। 5 लाख रुपया दिया तऽ सुनू बुआ, 5 लाख रुपया रहते तऽ समाजमे सबसँ नहि तऽ दिया ना तऽ आइया भट्ठा पर जेबै, अहाँके कोनो ईटा वाला पैसा के हम नहि नहि दऽ अछि देबै। से हमरा से आँय? 5 लाख रुपया लेबै से तऽ पहिले पैसा कहू है ने। तऽ हम अपना ले रखने आँय? छियै, काज ले रखने छियै कि कथी हम घरे बनबै लए तऽ रुपया काज रखने लए छियै? रखने छियै, आँय? सूद पर सूद जोड़ै छियै, लोकके सूद पैसा पर जे सूद जोड़ै छियै। माने लोकके दै छियै लगानी भिरानी लगबै छियै, घर बना लेब तऽ जुलुम भऽ हम जायत। नहीं बनेबै आँय? घर, हम झोपड़िए में नहि दिन बनेबै, काटबै, झोपड़िए जेना में हमर दिन माय दिन काटबै। कटलकै तेनाहिते हमर बहुओ दिन काटतै। अच्छा तऽ माय जमाना ख्याल के लोक भेल, आबक लोक के जे कहबै से लोक नहि दिन काटत। हाँ तऽ नहि बुझलियै? काटतै तऽ जेतै आँय? अपन घर, नहिरा जेतै। ओ नहिरा जेतै तऽ नहि बियाह बसऽ देबै कऽ यहाँ। लेबै, बियाह कऽ हम किया नहि बसऽ देबै? अहाँ नहि बसऽ देबै से हाँ, हम अपन हमही नहि बसऽ देबै तऽ नहि बुझलियै? रहतै। नहि रहतै, हम जबरदस्ती झोपड़िए के नहि घर में हम रहतै। रखबै। झोपड़िए के घर में रहबै, सूद के सूद जोड़ू कऽ पाइ नेने जाउ उठा कऽ माथा पर पाइ लादि हमरा कऽ, तऽ जोड़बै बुझलियै? अहाँ, जोड़बै जोड़बै अहाँ, अहाँ। हमरा से केना पाइ पाइ नहि लै छी, छियै? पक्का के घर बना लै छियै, तऽ इधर बनाउ ने। 500 हजार रुपया मंगने फिरै छियै, 500 अपने अहाँ हजार रुपया मंगलियै, हमरा एहि से मंगने मंगने घुरै गेलहुँ, छी। मंगलियै अहाँ से कहियौ? अरे पाइ रहतै आँय? ना तऽ फटलो पाइ धोती रहतै, पहिरने रहबै ना, फटलो धोती, एक बेर आँय? कुछो देतै 50,000 निकालि देबै, 1 लाख निकालि फटलहा देबै। धोती पर आँय? नहि कोइ देखै छै, बुझलियै? पेट में की एते खाइ छै मेंटेन से कोइ केने नहि छी, देखै। मेकअप केने छी, करब झुमका पहिरने नहि, छी, झुमका आ 500 हजार रुपया आँय? मंगने घुरै छी तऽ अहाँ नीक कहलियै, लगैया। अहाँ एहि से मंगलियै? ऐसे नीक है कि नहि, फाटल हम पुरान मंगने पहिन के फिरै छी, रहू। बुझलियै? फाटल पुरान आ पिन्ह दिन अहाँ काटू। कहला से फाटल पुरान पिन्ह हाँ, करब, किया कहला रहब से पेन्ह कऽ? करी, घर सर कहै छै, बुद्धि तऽ नीको लोकके लोक कहै छै तऽ होला लड़बे करै छै। घर बनेतै हमरा लए कि अपना लए घर बनेतै? देखियौ तऽ काका। की भेल? कथी लए भन भनाइ जाइ छी? देखथुन कथी लए भन भनाइत जेबो, बुझल की नहि मंगला नहि छन? हँ हँ। रास्ता दने गुजरै छलियै तऽ कहलियै ओकर कनिया हमरो अङ्गना आबै छै, तऽ हमहूँ कनि कहलियै जाकऽ भेँट घाँट कऽ अबै छियै। हँ। गेलियै हन तऽ ओ कानै छलै। हम कहलियै कथी भेलै, किया कानै छी? तऽ मर्दाबा हरदम घरमे मारै पीटै है, फलाँ चिन्ना कहै छै घर बना देला, दोसर छत पर जाइ छी पथार सुखबै लए तऽ बाजै है। तऽ ई बात तऽ ठीक है, दोसर चीजमे कते दिन सुख करबै? हँ अपना जे बना लेब तऽ अपन चीज अपन चीज होइ छै कि ने, से पहिले कहत। आ सुतल रहै छी तऽ राति खुन कऽ पानि टप टप करैत रहैया। हँ। तऽ कहलियै हन ठीक छै, हमरा भेंट हेतै तऽ कहबै। मंगला भेंट भेलै हन, कहल तऽ कहै छै ए, फाटल धोती पहिरने रहबै लेकिन पाइ रखने रहबै, पाइ एकरा सोगाइत लए रखतै, जेना माय हमर दिन कटलकै तेनाहिते हमर कनिया ऐ, दिन काटतै। सुन। हँ? जो गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा। की भेलन? जे तो कहि रहल छहक ने, हँ। हमरो मंगला भेटल छलै। देखियौ। देखलियै चलल जाय तऽ अहिना हमहूँ कहलियै, पुछलियै ओकरासँ, कहलियै हँ जेना तोरा कहलकऽ ने तहिना हमरो कहलकै। झगड़ा केलकै हन की कहै छथि? बात छै कि अखन जे छै ने हँ ओ कनि पाइ कमा रहल छै तऽ पाइके गर्मी छै, बुझलहक ने? हूँ। ओ सम्हरऽ वाला सुधरऽ वाला लोक नहि छै। हँ। कथी लए तो आ हम अपन मुँह खराब करै छी? आँय? ई तऽ छेबे करे, घर बनेतै तऽ अपना सुख करतै कि हमरा नहि नीचा नहि अथी ओ करत? कहै छै रुपैआ बचा कऽ राखब ने, हँ रुपैआ बचा कऽ राखब तऽ आगा काज ऐं? टांग चियारि कऽ कखन आदमी मरि जाइ छै आ जिंदगी के आँय? कोनो ठेकान छै कोनो से कहू। ठेकान नहि छै बुझलह ने कखन छी, कखन ताहि लऽ नहि कऽ ओहि छी। सब चिन्ता नहि कर मौगिए बेज्जत करतै खूब गंजन करतै ने दुनूमे कटबा कटाउज हेतै ने तऽ एक दिन अपने बनेतै नहि तऽ रह दा वएह छोड़ि तऽ दा। हमहूँ छोड़ि कहलियै दा, हन छोड़ि ओकरा दा। कनिया के हो मंगल भैया हाँ हाँ अपना केना तोरा नीक बुझाय बता बता कथी घर द्वार सबके देखा केहन है आ तोहर केहन है ओ। आ सुने में आयल हन कि भौजी वएह ला घर में झगड़ा ठाने है खाना नहीं बनबे है आ तैयो नहीं तू आर घर बनबे छ सब कोई मिल के एकेटा बात कहै छी नहि बुझा सिक्खा बुद्धि कऽ लेलही तू सब के सिखा तू भऽ गेलही चुगली भऽ गेलै ओ घंटी बुढ़वा भऽ गेलै गांव के ठीका हम लेने छियै ना हमरा तऽ तू सब मिल के एकेटा बात तू हमरा कहै छी रे हमरा देखी तऽ माथा पर कहीं गधा लिखल है कि बुढ़वा के लिखल है नहि लिखल है तऽ देखी तऽ गधा लिखल है बुढ़वा के की बात है तऽ फेर की कहै ला चाहै छ मतलब हम जे रे हमर घर है हमर परिवार है हम घर बनाइए चाहे नहीं बनाइए तो तू सब ठिका लेने छी नहीं नीक लगै न सब किया ने नीक लगै हमरा नीक लगै हमरा सुगरे के खबर रहते हम उहे में दिन काटत हमरा लिए उहे नीक है आय तो जे तोरा उचित बुझाय लेकिन हमरा आर के जे उचित लगे से कहै छी उचित झगड़ा लगै लड़ाई जे घर में होय ओहि खातिर झगड़ा होय तो ओकर पनिशमेंट मिले ने ओकरा मारि लगे है ने झगड़ा ले कथी मार। दू चारि दिन लगते मारि अपने सुधरि जेतै नहीं मानबा तऽ हमर की जात उन्हें उहे में रहिह चूता सब घर हमरा सीख तोहर नहीं तू चूता हमरा तोहर सब सीख देला आबै छ ने ए सीख बुढ़वा से जुअनका से बुढ़िया से ओए, हम सब नहीं जना बुझाय कहियो सब गलती अथी लेने केलियै, नहीं केलियै। ना सौंसे गाँव के लगै छै केकरा की बिगाड़लिहन से नहि जान आँय की भेला कथी भेला हमरा कथी हैत सबके लगै छै जेना कि की घरमे बनै छै के कतऽ की जाइ छै नहि छै घर दुआर तकरा हम जाइ छियै कहै लए आ से मौगी मनसा सबटा लगैया हमरा लागल ये हमरा घरके खिस्सा भरि गाँव बयान परस नहि बोलै छै आँय एको दिन लाज शरम नहि होइ छै ओ गारि पढ़ै छ नहि गारि नहि पढ़ै छै तू आरती करै छै आरती नहि नहि आरती करैत हेता तऽ तोरा फायदेके लेल आरती करैत हेता ने कथी हमरा हैं? फायदाके लेल आरती केलकै हन कहावत छै कि जेहने जड़ि हेतै तेहने ने फुनगी हेतै मतलब हैं? हिनको बात जे छै से लगै छै बड़ अनोने सनक निकलल अनोन सन तऽ हमर आँय? बात हेबे करत हैं हे रुपैआ जे तहिया तहिया के रखै छहक हँ तऽ बड़का गैस किया ने कीन लै छह यानी कि- हैं, जारनि पर बनबै छह खाना ओ हैं? यानी रुपैआ तहिया के रखै छै हिनके जे छै से घर से चोरी कऽ के लऽ एलियै हन कि हिनके घरसँ जैवी चोरी काटि लेलियै कऽ हन कऽ। हे, आँय? तोरा जरना सँ। सबके- हमे गैस पर खाना है, बनाउ चाहे जरना पर तोरा बनाउ कुछो, सबके आँय? एकेटा लीला छ लोक नीक कहै छ तऽ तोरा खराब बुझाइ छ नहि नहि सएह ने? ज्यादा दिमाग नहि आँय? हट हट जा दथिन हमरा जी, तोरा रोकने लाज छियह शरम नहि हम होइ छै। आँय? बोलैत बोलैत लगै छै जे घर घरके तोरा नहि बनल छ घर बनबै लए लोक कहै छ ओतबे बात कहैत ओ, हेतह यानी कि सब घर के यह कहने बोले छै मग टकना मग यहाँ जे केकरा दालि घर में की दालि बनलै की बनलै हे, केकर घर बनलै केकर तोरा पीस के घर सब छै। में भैंसा मरि जा पारा मरि तोरे जा घर में मरि गाय जा, मरि जा खसुआ। हम कथी की ला बात जेबऽ है कहै ला आँय? आँय, आगि लागि कथी ला जेतौ। कहै ला ओहि जेबऽ कोठा वाला घर में बज्जर फड़तै आगि लागि जेतै कोठा वाला घर में हँ आगि लगै छै ने हमरा घरमे जाहि दिन घरमे आगि लगतौ एहिमे पटपटा कऽ सब प्राणी मरि जइहऽ झोपड़ी मरैया में अपना सबके दिक्कत भऽ गेल। कहाँ जाके तैयारी कर रहल छी ओ मतलब जिद आब ठानि लेली कि हम नहिरा जेबै जायब नहि? तऽ की ई झोपड़ी मरैया में कते दिन हम इंतजार करैत रहू आ रहैत रहू दुख झेलैत रहू ओ आँय तऽ जाइ छै तऽ जो भादो कादो सब में दिक्कत होइया जाइ छै तऽ जो आ दोसर सहिए कहली है कुछ दिन के बाद सहियो नहीं निक लगतौ किया से ना। एकेटा होइ छै नहीं कहली है तेनाहिते घरो एकेटा होइए जो जो जायब न तऽ की जो निकल लेकिन ई भूल में नहीं रही कि दोसर सै कऽ लेबो कोदो दोसर भूल में ना तऽ देख लही डंटा जेबे के जो अगर फेर दोबारा तू रिटर्न भऽ के एलही तोहर देह हमार लाठी रहते जो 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 कोई दिक्कत नहीं जो घर से बाहर जो जो नहीं रवि माटी के घर एही में में तो सारा दुआई कहला ऐसे ही कहला या कि कोठा के घर बना दे किया हम कोठा के घर बना रे, किया बना कोठा के घर तो हमरा की कहबे हम भी जाइ जो। ए, सुनो कनिया जे जय कनिया ना हमरा नहीं घर जाय दही ना कथी भऽ गेलै जाय दही ना अरे छौरा आँय? सौंसे गाँव जे छै से घिनमा घिन होइ छौ के नहि हमरा कहि रहल छै ओहि टोला के जे कालू छलै सेहो कहै छलै जे किया रे चाची बनबै छी उ जे छलौ घंटी गोरबा हाँ। से हमरा रास्ता में घेर के उ एक दिन लोया थूक दिया तोरे ने हमरो सब कहलके हन चुगली कहलके बुढ़बा कहलके उ सब कहलके सब कहलके कह दही जो कनिया के घुरै हम नहि जेबै जाय दही 6 महीना साल भरि रहे दी नहीं अपने दिमाग ठंडा होतै नहि हेतै तऽ एक कट्ठा खेतो बेच कऽ आ घर बना लै खेत छी बेच के घर बनबै छी चुपचाप जे घर हो से में दिन गुजर काट रे लोक सब एना कहै छौ जे नीक सही ओहे कहै दही छै जहिया होतै रे तहिया हम पेट में बनेबै नहीं खेबे तऽ कोई नहीं देखते आ लेकिन घर में जे घर नहीं रहते तऽ सब हाँ दुसै तऽ छै। रहे दी हम झोपड़िया में दिन काटब जो माय गे माय आब तऽ ई बाते ने माय छै।